ए आरो खियाबै। आहा। Hello guys, welcome back to my channel. तो अहाँ आप सब कैसे है? I hope कि अहाँ सब बढ़िया होबै। फिलहाल हमहूँ बढ़िया छी और फेर नया वीडियो के लऽ के चलि आयल छी हम। देखियौ हमर, देखियौ मम्मी जी का खियाबी कि न खियाबी। प्यार करित होतै तऽ खियतै, न प्यार करतै हमरासँ तऽ न खियतै हमर दोस्त। तऽ इएह है, ई चटपट्टी खाइ है, तब एकरासँ चटपट्टी खियाबै छी। खिया देबै? माया करी हमरासँ? वाओ, अपने हाथ बने जाए। देखियौ हमर साथी माया करी हमरा। तोहर मम्मी केना खाना खियाबि रहलै छोटमे, अभियो जाइ छी तऽ हम खाइ छियै, तेहने हमरा अभी खाना खेलकै। आब फीलिंग आर बढ़ा देलक हमर। शेर शेर हमर दोस्त। देखियौ पानि पड़ी आइ जनकपुरमे, आइ केहन वर्षा होइ छै यार। सब दिना वर्षा होइ छै जनकपुरमे, पानि पानि कऽ देले है। हमसब भूखे आर रहि रहल छी, अभी टाइमो नहि भेलै से घूमे जैती। पानि पड़ि रहल है खूब। एक और आरो खियाओ तऽ, आरो खियाबी हमरा। हमरा सब बहुते माया करी। अभी उ भेस्ट लगेले छी ने, एकरे है। देखियौ उघारे अंगे है, हम एकर भेस्ट लगा लेले छी आ तैयो न कुछो कहि रहल है। माया करी हमरा से ना, माया करी तब भेस्ट देले हमरा पेरे ला। देखियौ जनकपुर में पानी पड़ी। हम जे रहे छी तो के व्यू देखियौ कैसन है जनकपुर के व्यू। مجاني نعاس بيتك العساس شدني الوسواس حيرني في هوايا نعشقك الناس حب غيره غير بلاش غيرك ولا علاش في الحب يلا بدينا مجاني نعاس بيتك العساس तऽ वीडियो एतबे तक ले रहल। खाइत रहलै चटपटी तऽ हम कहली माया करी कि न करी, हमरा हाथमे लागल है गन्दा, हम वीडियो बनाबै छियै, तऽ एहिसँ हम एकरा कहली खिया देला तऽ खिया देलकै हमरा। ये देखली कि खियाबी कि न खियाबी। वीडियो बढ़िआँ लागल तऽ लाइक सब्सक्राइब कऽ देब और नया से चैनल पर आयल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देब।